उठाना प्रवाली ये उठाना प्रवाली। हां ए अहिए छी कहलिए मायने है घरे न हब कत दिन गेल बुढ़िया होशियार क्या ना कन्या घर में होते सुतल घर में है। हां एना करू सैलरी छुटली बुझलिए 500 रुपया मात्र माई के दे देबे आ पूरा पैसा हम अपना ल रख लो। 500 रुपया कहबे कि बेटा देलक सैलरी में के अइया ती कथि हर महीना बुढ़िया के 500 500 दै छै आ कोन जरूरी बुढ़िया के गार्जियन सब हम भ गेली। अरे 500 रुपया हां हम 10000 रुपया में से 9500 रुपया अहाँ के जिम्मा में लगा देली ने 500 रुपया अथि भेली आ नहीं जे देबे त देखार नहीं हो न अपना दुनु परानी जेठ छी 500 रुपया देबी त कथि भ जतै आ 500 रुपया देली त होशियार चंद से जे है 5-7 हजार लेबो करती ओकर सैलरी त पूरे घर में खर्च हो जी ना। ए त त दिया वाली हां छोटका के जे पढ़ाई लिखाई ए त देती ना जर में छी त ई पैसा कहबे कि सैलरी में काट लेल किया आ ई पैसा 500 रुपया देल त 500 रुपया माई के दे देबे आ उ पैसा के कानो कान खबर न होके चाही। होते माई आ खाना पीना कथि बनेने छी? भात दाल तरकारी दू तरीका अभी हम न खेबे ना करू ई पैसा the देबे ये पैसा फिनु मांग लेब कैला ये पैसा के मांस लेबै मांस मांग के मांगे लेब साँझ में एक बेर आइब हम। 500 में मांस दै है कत भेटे खसी के मांस 500 में 1100 में दै है धगे ले छी त वो मुग देबा लगा के रही सुनैत कते कल खड़ा भ गेलै से हमरा बुते चलै नै है आ एक बाजी कहलियै जेठकी के हे कनिका पानी दा ना ऐठ के चलि गेलियै छोटकी के कहै छै तऽ ओ दूगो बात कहि दै हवा। हे भगवान ए my छे। हां और एगो बात करके छल तोरा से। कथी कहा ना? गेल छलियै कैंपस में एडमिशन कराबे के लागे बुझली त बात कैलियै सर से त 25000 रुपया लगतो साल के तो आधा पैसा मांगे ही एके बेर हमरा पैसा चाहे रे त हमरा ला है पैसा से छौड़ा सुन अबै छै त छौड़ा सुन के कहै छियै त देतौ। ए भैया सब घरे ना हो से नहीं आब तब। हां त अते त काल्हे के डेट है भैया सब अबै हो त कहि देवा देतै काल्हि जाय पड़तै सवेरे। हां त ठीक है कहयै तू कहियै हमहूँ कहबै। अच्छा अभी त भैया के कहै छै साँझ में एक बेर अपने से कहियै तू। हां कहबै कि केना नहीं कहबै। हां त ठीक होले खाना बन गेल हो? हां बन गेलै चल त धर हम खाइ छी बना दे छी त पीते। ए कथि कर छी यहाँ? चाय बनबै छी अहीं लागे। ए चाय बनबै छी अखन बंद करू चाय ते ई कथि ढौआ राखू न सैलरी वाला ढौआ है यहाँ राखू न। भैया कहाँ है? भैया हो तो ओन रे आ भौजी कहाँ दीदियो नहीं हबे जानते ओन रे गेल कथि भेल गो से? अरे बाप रे कथि कथि भेल गे स्थिर से बाजू न कहीं सुन लेत न त सब खेल अथि भ जाए। हम कथि कहै छी ई पैसा चोरा के राखू बुझली कि न आ माँ या चाहे भैया चाहे भौजी कोई पूछते न त अहाँ कहबै एहि बेर मर्दाबा के सैलरीए नहीं देलकै त कतऽ से ढौआ दू हम बुझली कि नहीं? हां बुझ गेली या जानत कहूं सब धोखा से त हे भगवान सुगा जका सिखा पढ़ा दै छै तब कहै छै जानत केना जानते कहबै नहीं न त जानते केना होते ई हम अपना बैंक में राख लेब की? हां अहाँ अपना बैंक में राखू चाहे अहाँ अपना पर्स में राखू जत मन है तत राखू लेकिन जाने के नहीं चाहे नहीं माय जाने के चाहे नहीं भैया ना भौजी कोई नहीं जाने के चाहे। हां हमरा पर छोड़ दो हम ककरो नहीं जाने देबे जानबो करती ना त कभी हमर भाई हमर my पठेल कया जानते केना पूछते के न पूछत त कहबे कि से एना ना बात बुझली कि ना आ एकदम दिमाग ठिकाना अहाँ के नहीं रहैयो बुझली कि ना त हम थपड़िया देब कहली त होते होते लो के my gate हुआ हम राती जाय छी my लागे एगो साड़ी किन लेबै आ भाइयो के लागे एगो जींस आ वेस्ट किन के पठा देबी। रे बौआ कथी तू सब हाथ पर हाथ धक बैठे छे आ सोचे छे हां काल्हे के डेट है ओकरा एडमिशन के तो तू कतू ढौआ उआ देबी नहीं? ए ढौआ उआ देबी कत से ढौआ तो हमरा ला ढौआ दुआ ना हो कहीं होशियार चल के। ए तोरी के हम कत से दी ढौआ हमरा अपने ढौआ कोरी नहीं है त हम कत से ओकरा ढौआ दिए? ए त तोरा ना हमरा ला है हमरा ला ना है ढौआ। ए त कमाइ छ त कथि करै छ? कहीं आ तू कथि करै छी रे? त हम कमाइ तोरा त हम ना कमाइ छी हम ना दै छी काहे ना दै छी माई के? आइए हमर घर वाला खर्चा पानी घर के जोड़बे करली त कम से कम होशियार से त पढ़वा लागी देते ना 2 रुपया 4 रुपया। देखी आये दीदी हमर घर वाला नहीं खर्चा जोड़े है तू चुपचाप रह गोद में से लो कते रुपया दे जो आय कते रुपया दे जो बाजी दुकानिया रे? आ त जतबे कमाबे ओतबे में से न देबै। हां दे माई हमरा ना ढोवा तू हम छोरा के पैसा तैसा के होतो देबा। हे बुढ़िया सुन ले, हमरो नहीं पढ़ाव सकबो, हमो नहीं चरनी जोड़ सकबो। एक बात हम कहियो तोरा सब क्या, ये सुनो त कहियो दी न उ वाला बात। कौन वाला? जो रात में दोनों कोई बतियली। कथी बतियली? ए उहे छोरा के नहीं पढ़बी से वाला बात कहियो दियो, हमरा ले पैसा ते जाना खोल के यहाँ नहीं कह सकै छै। हां मुंह से कहबी त भारी पड़तै। नु न त हम ही कहै छी। कह दियो। सुनो हम सब के बीच में कहै छी, फेर ई नहीं कहबै जे मौगी कात में जाके बतिया के कहै है। हां कहियो न। हम आ हमर घर वाला ओइ छोटका के नहीं पढ़ाव सकबै, तब अहाँ सबके जे विचार जेना मन होय तेना करू, हम सब नहीं सकब। ए कहे के मतलब ई सब एको रुपया नहीं देतो आब एकरा पढ़बे लागी। नहीं नहीं हम एगो बात पूछे छियै, पढ़ लिख के कद ओकरा नौकरी होतै, बल्कि पासपोर्ट बनावे लागी लेबे त हम दे छु 5000 रुपया, कई पासपोर्ट बना लेतो आ वीसा लगा के विदेश पठा दे, 2 रुपया कमातो। हे तो ओइ में त हमहु the देबो 10000 रुपया। विदेश जाय लागी त हमहु the देबो। विदेश जाबे। तोरा सबके पढ़ाई लगी 1 रुपया निकली न, आ विदेश पढ़ावे तोरा सबके पासपोर्ट बनावे लगी 5000 दे छै, 10000 दे छै। पासपोर्ट बनबे तोरा सबके ढोबा कतऽ से होतो? पढ़ाई लगी निकलबे नहीं करी आ पासपोर्ट बनबे तोरा कतऽ से ढोबा होतो? आइए ओना केला बोलै छियै, केला ना बोलै छियै? विदेश जाय लागी दोसर तेसर से ल लेबै, लेकिन विदेश जाबे त अहाँ सधा नहीं देबै। लेकिन पढ़ा लागी जब हम कर्जा लै छियै त अहाँ सधाब सकबै? तब माथा पर पड़तै हमरा दुनू प्राणी के। नहीं बुधियार छी अहाँ। रे ये लोग कहै छै पूत सन पूत नहीं आ भाई सन कसाई नहीं। हां ए आइ पढ़ा लिखा के तोरा सुन के एते बार के कह देली बियाह शादी केते कर्जा लक, लेकिन तो सब हमरा नहीं समझै छै, भाई के नहीं समझै छी। हम पढ़ाबै जो। हां त पढ़बै न त तोर फट रहो त तू करबे हमरा से, तू जे मन से कर, हमरा नहीं माने मतलब। ए त हम कैला एठाम बैठल रहो, हमरो न माने मतलब, पढ़ो चाहे नहीं पढ़ो। बेटा तो नहीं चिंता कर, हम अपन जीविका बेच के तोरा पढ़ब। अब भी हम ढौआ ला के तोरा हम दै छियौ, ले तू जो खोगा।